हेलो फ्रेंड्स, तो अहाँ सबके बीच आइ बहुत जबरदस्त मैथिली रोस्ट वीडियो करे ले जा रहल छी। तो वीडियो के शुरू से लास्ट तक जरूर देखबे, अहाँ सब बहुत मजा मिले वाला ये। के आज जे तू अपन गोरे गोरे गाल में फेसवाश क के आयल छी। वो तो गोरे गोरे गाल में फेस वॉश क्या के आले है, लेकिन तू अपन मुंह देखने पर गई नहीं तो बुझाई छै हमरे से रंग लगेबी ना। हाँ रे, उ तोरा से रंग लगेते से उ तोरा कक्का से लगेते, तोरा मौसा से लगेते, तोरा फूफा से रंग लगेते, जानली? आरो फूल नागरबत्ती आ बनै छै मिथुन चक्रवर्ती। चल ने फूल ने अगरबत्ती आ बनै थे मिथुन चक्रवर्ती। ये बुढ़ लेल कहीं के एगो छोड़ियो के मुंह से तो उल्टा पुल्टा बात सुन लै है। के हसीन नया नया मशीन रंग धन रचा होठवा के लाले। आई की कहियो, ई छौड़ी तो सच में गजब के हसीन लागे। एगो काम कर ने, एते छोरा ई सब मिल के उठा के पट्टे के पूरा गैर के लले लाल के छोड़ दही ते। तुलसी मिला के मन कर तो हरा रजनीगंधा चका चबाली। पर गाई साफे एक नंबर के बुढ़ लेले छोरा ही की रजनीगंधा जकाँ चबाली। कोई घुटका ये सुपारी ये जे तू मुंह में डाली और चबा लबी। बरगा एते बड़का आदमी के चबेबी तोरा हजम हेतो बरगा ही नहीं तो। मन के लुच फुचकारे छौ, फुचकारे में ने रंग भरल छौ। ये भौजी ओकरा पुचकारी में रंग नहीं भरल है तो हमरा लग आबू ने, हमर पुचकारी पूरा ओवर लोड है। एते रंग से अहाँ पचपचा देब ने कि कहों कोनो जगह खाली नहीं रहत। कोन महीना छौड़ी लगाना जोगाड़ गे। है उ बेचारा ने बहुते ने परेशान भए गेलै। फागुन महीना आयल है, ओकरा एन्ने ओन्ने भटक रहल छै, कहूँ मिल नहीं रहल छै। हेगे हेगे तू एगो काम कर ने, तनी ओ बेचारा के जोगाड़ लगा दे, ओकरो दिल खुश भऽ जेतै। कसमस करे छौ टट सलवार गे। नंबर के ने तू साफे बुरि लेली, इएह खातिर तोरा ने कोई जोगाड़ नहीं लागे हो। मानै हो कि ओकर चोली कसमस करे है, लेकिन उ सलवार कत्तो से पिन्हे, कोन एंगल से तोरा उ सलवार लोके हो? बहिन जो पिन्हने है सरिया, तू ओकरा कहै छै सलवार रे। नीचा से ऊपर रंगबो रंगबो मार गे। सौंसे पोखरि। नीचा से ऊपर रंगबो रंगबो पहाड़ गे। बहिन जो नीचा से ऊपर तक तू रंग भी, हम बात समझ गेलियो, नीचा से ऊपर तक पूरा तू रंगे रंग पूरा लले लाल क्या करे के दबी, लेकिन ओकरा अंदर उ की हिमालय के चोटी है, बड़ा बड़ा पर्वत है कि पहाड़ तू रंगल जेबी, ओकरा अंदर है कतो पहाड़ है? ओहो दुनू पहाड़ तोरा लोके हो की। हेलो फ्रेंड्स, तो अगर आज वीडियो अच्छा लागल है तो अहाँ सब वीडियो के लाइक कमेंट शेयर जरूर करबे, और हमरा चैनल पर नया नया आयल ये तो चैनल के सब्सक्राइब करू और बेल आइकन के दबेनाइ नहीं भूलबे। ई वीडियो सिर्फ और सिर्फ एक मनोरंजन के रूप में देखबे और मजाक मजाक में वीडियो के भूल जेबे, अहाँ सब सीरियसली नहीं लेबे।